काका। कथी ओते हत्था काटा भऽ के भीख मांगै छी, कमायल नहि छ? नहि जो हट। हे भगवान, छठी माता के मांगे छै चंदा, लोग दै ला नहि चाहे छै। के तो हो मालिक साहब, छठ माता के चंदा मांगला आयल ए छी। के छी? हाँ, कथी कथी कहै छी? मांगला आयल छी भैया। कथी मांगे लिए छी? चंदा। भाग जो रे, भाग। छठी माता के लागी। महारानी, हम केना के कोई दै ला नहि चाहे छै, केना के हम पूजा है करबै? कथी भेल छ जेना के तू खसल छ नीचा में है? मैया, हम आयल छी अथी मांगे ला, भीख मांगे ला आयल छी छठी माता के लागी। भीख? हाँ। है एहन हठा कठा छक हैं? आखिरी की कहै छै जे खटि के एक दिन खटबा तऽ 500 रुपया हेतै तऽ छठि महारानी के नहि हेतै से पूछ। हे बा, एहन हटा खटा भऽ के भीख मांगे हमर के देतऽ भीख? हे बा, हम जाइ छी। धक। हे छठी माता, कोई नहि देला चाहे छै भीख, केना के हम करबै? हे 50 रुपया, यहाँ से नागिन भटका किनबै आ वैसे आधा तोरा दऽ देबौ, वैसे आधा हम राखि लेबै। तऽ तहन तऽ नागिन भटका मात्रे किनबी? हाँ, नागिन भटका किनब। के छी? हौ हौ भैया, उठा उठा उठा, एकरा उठा उठा, ई तऽ नेंगर लूढ़ा कथी है। भेलो भैया? हे। कथी लेल छी? हाँ भैया। भीख मांगे मांगला आयल छलियै। भीख मांगे? कथी के भीख मांगे छ? छठी माता के कोबला छै। छठी माता के भीख मांगे छी? हाँ। तऽ कहाँ एकोटा भीख देखै? कोई नहि देलकै। सब कोई के घर में गेली, सब कोई खसा खसा के मारि के भगा देलक। कोई नहि दै हो? कोई नहि। कतऽ रहै छी भैया तू यहाँ से? हम बड़ी दूरा रहै छी बहिन। आ टांग कथी भए गेल छौ? टांग नंगर भल छै, ओहि दुआरे नहि अथी कहै छै। छठी माता के हम कोबला करने छी, ओहि दुआरे हमरा ई ये। तेहन हालत में भीख मांगे छी? है ना, सुन, कथी करबी? की करबी? है ना, सुन, हे हमर घर में छठी माता के सब सामान किन के राखल है, बुझला भैया? चल हमरे घरे और सब सामान हम तोरा देबो आ तू छठी माता के पूजा करे और पैसो देबो हम आय। नहि चल, हम- मालिक, हमरा कोबला छै, हम मांगे के हमरा कहने छै करै ला छठी माता, तबे हेतै, नहि तऽ नहि हेतै। मांगे के करेला? हाँ। केना करबै आब? अहाँके टांगो नहि नेंगर है, आब कतऽ कतऽ जेबै अहाँ? हमरा तऽ आब, हमरा तऽ दिमाग खराब है आ कोई अहाँके देबो हालत न कर छै, देख के। कते दूर से एले, नहि एले, कहाँ कोई अहाँ देबै एतऽ छै। बैठू, हम एकटा उपाय लगै छी। एतऽ बैठू अहाँ, आरामसँ आरामसँ बैठू तऽ। टांगो तऽ नीचे पकड़। आराम करू, ई कोनिया राखू एतऽ। हाँ, कोनिया राखू। हमरा लग तऽ ई 50 टाका हौ। जाइ छलियै से हम फेकुआ फेकने जाइ छलियै बाजार, कहलियै भटका कीन लेबै बाजारमे, कहलियै आधा आधा फाटि के फोड़ि लेती भटका लेती। आब ई तोरे दए दै छियौ। हमरो लग छै, रुक ना, 50 टका छौ तोरो लग? हाँ। तऽ दए दे ने, मिल के छठी महारानी कल्याण करतो ने अपना सबके। तऽ ले ई 100 रुपया और पैसा हम झरबा दै छियौ। तब पकड़ से झरबै। झरबा दै छियै ने हमे। हे रे छौड़ा सब रे, रे बानर यल हे रौ, देखिन रौ, बड़का टा के बानर हे रौ, या भिन रौ, देखिन रौ, कत टा के बानर हे रौ, या भिन आ भिन रौ। ए, रुक ना, रुक ना, रुक ना। बानर रुक का? ना, अनिया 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 ना। बानर। हाँ। बानर छै बुझली, बड़का टा के बुझली। आ बानर ताले भागि गेल, ताले एल ही। हाँ, ताबे ओ तो चलि गेल। हे एने सुन न, ई गरीब दुखिया है, ई असहाय एक बेसहारा आदमी छै, एकरा कोई नहीं है बुझली। ई भीख मांगे है आ एकरा जे 10 5 रुपया हम तू देबही ने, छठी महारानी अपना सबके आशीर्वाद देतौ, कल्याण करतौ। हाँ, हे, छठी महारानी के भीख मांगे है, भीख मांग के छठी मैया के पूजा करते आ जे जे ओकरा भीख देते ने, ओकरा छठी महारानी कल्याण करते। काका। हाँ। हमरा लगैया है 5 रुपया हमर मैया ना अथी भटका के ना दे ये, हाँ। देने छल, दऽ दै छी। हाँ। किया? दऽ दे ना। ले, छठी महारानी कल्याण करतौ। दीदी, हम चॉकलेट खेला राखने छल, दऽ देते। ले, दे हाँ, दे। दऽ हम दे। तोरा दोसर दिन कीन देबो। हाँ हाँ, दऽ दे। देखली झोर ने। तऽ गेलै। और कोई एतै ने तऽ और कोई देतै। देखी ना, हम हमरा दिमाग है कि ए बाप रे बाप। हाँ, तऽ आब ककरा आला तोर भी? आबै छी। हौ रे मैया, हौ हौ, बड़का टा के तऽ हाथी आयल है, हौ बड़का टा के हाथी ओतऽ बैठल है, है आब हौ। कथी या कहला है? हौ काका, कनि 10 5 टका दऽ दऽ ने ई भिखरिया के, छठि पूजा ओकरा करतै, कोबला छठि पाबनि छै। करतै। ए, कते बढ़िया है, कथी ले भीख मांगे? तू ओकर देखेला- टांग नहीं नीक छै टांग ओत नेंगर भए टांग गेल जे छै। ओकर नेंगर नहि रहती तऽ ओ भीख मांगे वाला छला आँय? तऽ ताहि दुआरे हमरो आरके देन छै और गोरा से झरा दे झरा के दे हाँ ओकरा टांग रहती तऽ अपने कमा के कर लेती ने तऽ भीखे नहि मांगती आ एकटा इहो बात है काका जे छठी मैया के नाम ओकरा पैसा देतै ओकरा भगवान छठी महारानी सब कुछ कल्याण करतै सब कुछ पूर्ति करतै छठी महारानी हम सब दऽ देली हम सब 50 50 हमरा तो सही रुपया है जतबे हो ततबे दऽ दे दए दे ना। हाँ तऽ है ले आओ छठी मैया छठी महारानी के नाम से हाँ जय ले छठी जाइ छियौ महारानी। तऽ। हेतै ले जो ले जो कहाँ कोई आबै छौ आप कथी करबी तऽ हम एते हल्ला कर चाहे हौ काकी हौ हौ काका हौ हौ ओतऽ नाग नागिन साँप नाचे हे हौ हौ काका सब हौ दौड़ा न हौ दौड़ा न हौ ओतऽ नाग नागिन साँप नाचे हे हौ बड़का मोट के हौ या बन दौड़ा न हौ दौड़ा न हौ चलि गेलै ओकरो आरके चलि गेलै हमरा सुन ने हे तू एतै रह हम 4-5 गोरा के और बोला के लाबै छियै आ 4-5 गोरा और देतै ने तऽ एकरा फुकि जेतै बुझलियै ताले हम बोला के लाबै ले जो तऽ हम ओकर लग रहै छी हाँ हेतै रह ए काकी केहन भीख मांगा छलै मेन हट्ठा कट्ठा भए के भीख मांगे छलै हमरा तऽ एहन रीच चढ़ल छलै ने धकेल देलियै हम चलि आबैत रहलियै ने रौ घुमै बौआ हमरो दुआरिमे छलै खसल रौ आ कहै छलै चन्दा दे हमरो रीस रौ करिए बक कथी के चन्दा फंदा एहन छै देखै ला भीत सनक हमहूँ छोड़ि के चलि गेली। हँ बड़ी हट्ठा कट्ठा छलै हे काकी भैया भाइ आयल छौ एतऽ कथी बैठ के गप कर चल ओतऽ कतऽ रौ हौ एकटा भीख मांगा है आयल बुझली हँ ओ भीख मांगे है छठी महारानी के लेल तकरा भीख कोई नहीं दे है हँ तो 5-6 गोरा से मंगा देलिए भीख आ 5-6 गोरा और ओकरा देते ने तो ओकरा पुरि जेतै तब गे काकी ओ भीख मांगा जकाँ नहि लागल हमरा ओ ठक हेतै ओ हमरो तऽ तेहने लगल हे गे, ठक नहि है काकी नहि है भैया ठक हम जे कहलियै ओ भीख मंगा के हमरा घर में सब सामान राखल है छठि के चल हम देबो आ पैसो देबो से तऽ नहि गेलै कहलकै हमरा से नहि है एक गोरा के देलहा से हम नहि लेबै हमरा 10 गोरा देतै पैसा तब हम भीख मांगि के करबै कहलकै हम भीख मांगि के करबै अथी छठी महारानी के पूजा ए भाइ तऽ ई बात सच छै ई तऽ सच्चे छियै देखी भैया छठी महारानी के नाम से भीख मंगे है ने जे जे ओकरा पैसा देतै छठी मैया ओकरा कल्याण करतै ओकरा हँ, घर में कुछो कमी नहि हेतै ठीके तब। कहै छौ जी चल गे काकी जे हेतै तऽ चल अपना अपनो 10-20 रुपया दए देबै हँ दए देबै चल ले चल। साचे कहै छी हाँ बौआ तू, सच्चे गए काकी गए चल ले चल तऽ हम ताले देलिए हाँ 50 रुपया 50 रुपया फेंकनी देलकै चल ले चल रो बौआ चल ले तऽ चल। अपनो आरके दए देब हाँ, चल चल देख लै हँ छी चल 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 बौआ चल चल ले हे दे दे तखनु ने हमरो को बहुत गलती कर ली की ले तोरा हम 500 दै छियौ हाँ कभी प्यासे को पानी पिलाया नहीं बाद अमृत पिलाने से क्या फायदा हे हाँ। बौआ हमहूँ तखनु ने दोसरे सोचि लेलियौ बौआ हे हाँ। नहि अथी करिहे मनमे की हम कबुला करने छलियै छठी मैया के आ 10 घर मांगि के कहलकै हमरा लोग सब पूजा करे ला ताहि दुआरे हम भीख मांगलियै नहीं माय नहीं हम नहीं करबै नहि बुझलियै बौआ एकर ठक फटहा आबै छै ने तऽ हमर मन सएह छियै आ हम किया नहि जे तू साथे छठी महारानीके व्रत लए पैसा मांगै छी हे बौआ नहि मनमे दुख करिया हे हैया ले हम हमरो लोग के माफ कर दे हे ले। हे छठी महारानी हमरो लोग के माफ कर दे ताहि दुआरे हाँ छै मांगलियै ले तऽ छै छठि परमेश्वरी माफ कर दिया हमरो के जज कर लेने छै ले तऽ आब भए जेतौ ने बौआ तऽ ले माफ कर देलही ने हमरो आरके ले तऽ जो तऽ जो देखी क्या ने गेलियै हमरा आरके जे देखी लेकिन ओ तऽ टांग लूल छै ओकर। हँ देखी नीक से जो बौआ टांग हेतै छिटत मैया। तऽ ई भीख नहि मांगते काकी तऽ। ई अपने कमा के ई कथी कैलियै हँ लेकिन की करते बेचारा तऽ छठी माता के भाकल करने रहे ना हाँ हाँ अब भूल भए गेलै बौआ अपना के तऽ छठी मैया सब माफ कर देतै चल ले अपनो बच्चा घर तऽ ले चल ले चल। हमहूँ घरे जेबै चल हमहूँ सब जाइ छलियै बाजार आब चल आब घर आब